तोरा घर में रहे के कोनो अधिकार नहीं हो, कोनो अधिकार नहीं हो। तू की चाहे छी गे? तू की चाहे छी आय? सुखले में घर के हम रानी बन जाए आय? कि हमरा बेरी बेरी एते मार मारे छी, अगर कोन गलती है हमार? तोरा हम बेर बेर कहै छियौ कि अपना बाप के कह कि हमरा मोटरसाइकिल खरीद के देतो, तखने ओ घर में रहे के लिए तोरा जगह भेटतौ, नहीं तो हम हमेशा के लेल घर से हम तोरा विदा कऽ देबो, हम हमेशा के लेल। एना नहीं बाजू, एना नहीं बाजू। हमर बाबू तो अहाँके कतेक सामान देला, कतेक सामान देला। हमर बाबू मोटरसाइकिल कहाँ से देला का? फेर तू उहे बात बजबे, बजबे तू उहे बात हैं? हमरा सामने में अपनी बाप के फोन तू लगा। कथी फोन लगा? कहीं मोटरसाइकिल खरीद के हमरा अखन के अखन चाही। के हमर बाबू एते सामान देला, ओकर बाद भी अहाँके घर में नौकरानी बन के रह रहल छी हम। आइ तक कहाँ हमरा देबे कथी के ले? एगो साड़ी आनि के देली, एगो टिकली अहाँके ने जानै छी हम। जबान चलबा तू, जबान चलबा तू आय। देख गनीमा तोरा यहाँ में हो, जब तक तोर बाप मोटरसाइकिल में खरीद के नहीं देता तो तू घर में नहीं रह सकै छी। अरे नहीं ना बाजू, आज जते हमरा पर शासन करे छे, हर चीज हम बर्दाश्त करे छे, लेकिन हमर बाबू के कुछ नहीं कहियो, कहाँ से देते? से सब नहीं जानी हम फोन लबै छियौ अखनी के अखनी, तू बात कर बाप से। हे भगवान, हम की गलती करे छे जे हमरा सजा या बाबा? चल बात कर, बात कर बाप से। नहीं करबे हम, नहीं करबे बाबू से। नहीं करबी तू? ना। नहीं करबी? या या। नहीं, नहीं करबी, करबी कि नहीं बात? हाँ, करबे करबे। जल्दी कर, जल्दी कर बात। ओते आसानी से तोरा हम रह देबो घर में गे? ओते आसानी से? चल बात कर, बात कर बाप से। हेलो। हेलो। बाबू। दाय ये बात ई किया काने छै गे? बाबू, अगर तू हमर मुंह देख चाहे छ जिंदा, तो जे मेहमान के गजने चाह गाड़ी तू से दो दो, नहीं तो हमर जान लो लेता। गे दाय, लेमन में मारे हा? सब दिन को मर मर के सुता दे घर में, हमरा के ना जियो। कहीं अखन के अखन गाड़ी चाही, जहां सोए तहां से। बाबू, तो हमरा घर आवा, घर आवा। अगर नहीं अइला तो मर जाबो। दाय, नहीं छोड़ता जिंदा। एहन कोनो बात नहीं करिया, एहन कोनो बात नहीं करिया। आबि रहल छिया, आबि रहल छिया, फोन रखा। फोन कर, जल्दी फोन कर। आब तोहर सबटा बात सुनलको हन तऽ तोहर बाप जे है मोटरसाइकिल खरीद के नेने एतो, बुझली कि नहीं बुझली? गांव में सब आदमी विवाह केलक हन, सबके दहेज में मोटरसाइकिल भेटलै दहेज में, आ तोहर बाप अहाँ अपने कमा के किया लेने छी? किया हमरा बाबू पे आश्रित छी? अपने कमाई में की भऽ गेल यऽ? हमरा से जबान लड़ा तू गे आँय? हमरा से तू जबान लड़बे? जबान नहीं लड़ाल कहीं, जबान खींच लेबो हम राख लगा के। अब सबटा बात तोर बाप सुनलको हम तऽ जरूर मोटरसाइकिल लऽ के एतै। हम अखन बथान पर जा रहलियन भैंस के देखे ला, बुझली कि ना बुझली? खाना पीना नीक से बना के रखने रहा। हे भगवान, हमरा से कौन जन्म के बदला ला रहल छै, कौन जन्म जेबै? केना कहब जिनगी काटब घरमे, केना कजब? घरे वाला ने हमरा समझे। दाय गे। बाबू, बाबू। दाय, किया करै छै? तू जे कन कन के हमरा फोन पर कहले, तखन से आत्मा हमर कलप रहल यऽ, कानि रहल यऽ। आखिर हमरा बेटी के साथे की केना भेलै, नहि भेलै? ओहि दुआरे भागल भागल एलियो हम तोरा लग। बाबू हम कनिया नहीं तो की करिया, एहि घर में तो मर मर के जी रहल छी, रोज हम मर मर के जी रहल छी। ऐसा नहीं किया कि मैं मर जाए तो मर जाए तो के बेर। आहा, ये एहन बात नहीं बाजा, ये अशुभ बात नहीं बाजता। अरे तू क्या मरबे, मरते तो हमर दुश्मन। बाबू रोज मरला से तो अच्छा है ना कि एक दिन में हम मर जा। नहीं दिला तू मोटरसाइकिल में आ खातिर मेरी बेटी सब दिन हमरा मार मारी, तू किया नहीं दिला बाबू, किया गचला? दाय गछ तऽ लेलिए, लेकिन तैयो जे सकरता भेलै से तऽ हम मेहमान के देबे केलिए। आँय, कोन चीज में कमी केलिए? कोच पलंग टेबुल कुर्सी जे बेटी के साथ राज के सामान होइ छै सब तऽ देबे केलिए, कोनो में कमी केलिए? एकेटा मोटरसाइकिल नहि देलिए, मोटरसाइकिल के पाइ नहि छै ताहि कारण नहि देलिए, आ ओहि कारण तोरा एतेक मारि मारे और एतेक मारि मारे। आइ तक ओ तऽ आबि गेलौ काय? मोटरसाइकिल, मोटरसाइकिल कहाँ है? अरे कोन मोटरसाइकिल के बात अहाँ करै छी? अहाँ जे हमरा बेटी के एते मारि मारै छी से कथी के साथी में? रे अहाँ के बेटी जे फोन पर करबै बात अहाँ केलिए पहिलान? आँय, मोटरसाइकिल कहाँ? अरे मेहमान, मोटरसाइकिल लोग ओना नहीं लऽ लै है, ओकर क्षमतो होइ है। कन कथी है अहाँके क्षमता यौ, कथी है? तकर फिकर अहाँ के है? आँय, क्षमता नहीं है, ई ने ऊ ने है, हमरा सिर्फ मोटरसाइकिल चाही। ले लो ना मोटरसाइकिल। सही तऽ कहिया हमर बाबू, नहीं घर या नीक, नहीं दुआर या, नहीं धन या, नहीं संपत्ति, नहीं कोनो काज करे छी कि अहाँके सरकारी नौकरी है जे मोटरसाइकिल दे दे हमर बाबू। तऽ की कर रहल छै घर? तू की कर रहल छै? निकाल घरसँ, मार के। खबरदार लेमान, बाहर एना निकाल तू। धक्का नहीं मारि सकै छियै हमरा सामने में हमरा बेटी के, एना नहीं धक्का मारि सकै छियै। जब तक मोटरसाइकिल खरीद के हमरा नहीं देब तब तक अहाँ के बेटी के घर में कोनो जगह नहीं है, बुझली कि नहीं बुझली? अरे देलहुँ तऽ एते चीज, एते चीज से मन नहीं भरल, एगो मोटरसाइकिल ले देलहुँ तऽ तू बेरी बेरी अहाँ मोटरसाइकिल मोटरसाइकिल घसै छी। हाँ? अरे मोटरसाइकिल लै के लिए तेलो भरबै के औकात रहबक चाही। कथी है अहाँ के यौ? ओ हमर टेंशन छै ना, आय केना तेल भरला, केना की करबै, की करबै से? आय अहाँ देलहुँ हमरा पहिले? अरे कथी ले जाब, अब जे देलहुँ से बहुते देलहुँ, अब नहीं कुछ मिलत अब। नहीं देबै? ना। नहीं देबै? हाँ, अब कुछो नहीं देब। तऽ निकलू यहाँ से, निकलू यहाँ से। आइ देखू, जो बाप के देरी तू नहीं पी है जिंदगी भर, आता तोरा कोनो जगह नहीं हो। किया न कर रहल छी अहाँ? चल निकल। देखू, धक्का नहीं मारि सकै छी अहाँ लेमान। घर के बाहर आ तो अंदर कदम नहीं रख सकता घर के अंदर। बाबू, बाबू ऐसा नहीं, तू हमरा जहर लाइफ के दादा ताकि तोरो टेंशन खत्म भ जेतै। बाबू जहर लाइफ के दादा तू हमरा। भाई अब तू नहीं कर, बहुत ने मनमा के बात सुन लेलियै हम बहुत। अब तो एकेटा रास्ता रहि गेलै कि थाना पर तू चल और रिपोर्ट लिखवा के आ 3 छड़ के भीतर में हम घुसवा देब मनमा के, 3 छड़ के भीतर में। चल तू हमरा साथे चल थाना पर चल, अखन के हम बता दै छियै। ओ हेलो। हम मौसा, गोर लगै छिया। नीके रह, नीके रह, बोला। की भेलै ओ जे लड़की तऽ तू कहने रहक से? अरे लड़की के तऽ सब बात विचार भइए गेलै, तऽ की कहै छी, फाइनल कऽ दियौ? फाइनल तोरा तऽ हम कहि देने छल वएह दिना ने आँय जे फाइनल कऽ के रख, जेबै आ चट्टे विवाह हम कऽ लेबै। अच्छा ठीक है, तऽ तू हमरा घर पर आ, घर पर बात होतै। अरे कते दान दहेज देलकन तोरा, कते देलकन हन? ज्यादा कहाँ कह रहल छौ, 6 लाख देतौ। ए 6 लाख तऽ बहुत भऽ गेलै हौ, 6 लाख बहुत भऽ गेलै। अच्छा ठीक हो, तऽ हम रिश्ता फाइनल कऽ दियौ? पूरा फाइनल कऽ दहक, बुझलहक? ठीक छौ तऽ। काल्हि नहि तऽ परसू बुझा हम जे निश्चित विवाह कऽ लेबै हम। ठीक छौ, तोहर मौसी से बात कऽ के रिश्ता फाइनल कर दै छी। ठीक है। आओ सब पकड़ लिया, ये है, है मुजरी, ये है मजनू। हाँ हाँ, आइए इधर, पकड़ लिया सर, पकड़ लिया। आपको क्या बुझा रहा है? ये हमरा बेटी के दहेज के खातिर चार चोरी के मार मारैया। आपको कितना दहेज चाहिए? दरोगा जी, दरोगा जी। कितना चाहिए पहले बोलिए ना, पहले बोलिए जल्दी, कितना चाहिए? अब ये दिला देते हैं ना, बोलिए पहले। दहेज हमरा नहीं चाहिए, दहेज हमरा नहीं चाहिए, दहेज नहीं चाहिए हमरा। दहेजे कारण रगड़ हुआ है, इतना मार मारे ऐसे मुंह कान हाँ, फंसा सर। दिए हैं। दहेज कहाँ मांगे है, खाली मोटरसाइकिल मात्र मांगे थे। तो वो तो दहेजे हुआ कि ना हुआ दहेज? जे सकर्ता भेलै सर से सब तऽ देबे हैं? केलिए। बाबूजी अहाँ खाना पर किया चलि गेलियै? नहि देलियै ताहि कारण हमरा बेटी के पूरा मोटरसाइकिल कारण भैया जान लेने का थी में है आप। अहाँ केहन छी, केहन ससुर छी अहाँ कि थाना तक चलि गेलियै बात लऽ कऽ? आँय? नहि पुलिस ठीक वाला करैया गलती अहाँके। आपको तो पता ही है थाना पर कहिया उठेबै यौ? तो पता चलेगा आपको। हुजूर, हुजूर अहाँके गोर धरै छी, प्यार पकड़ै छी, हमरा मत बोलिए, छोड़ि दिअ हमरा। गलती करके ये ये गलती सर लऽ जाओ, गलती नहीं हम लऽ जाओ, पकड़ के लऽ जाओ। इसको थाना पर बताएंगे। हाँ लऽ तीन जाओ। छोड़ के भीतर में जाएगा ना तब पता चलेगा। चलिए दरोगा जी, दरोगा जी, चलिए जल्दी। दरोगा जी हमरा छोड़ि दिअ, कहाँ छोड़ देला? इसे छोड़ने के लिए हमरा छोड़ि दिअ। ये कहियो ना बाबूजी के, बाबूजी के कहियो ना हमरा छोड़ा देथिन, की कही छोड़ा देला? नहीं तो की हमरा कहिए? जेल में लाइफ हमरा जे बर्बाद भऽ जायत, जिंदगी खराब हो जायत। बर्बाद किया आप तो बर्बाद हो बुझलिए गया। बुझलिए अहाँ किनको ना तो हमरा समझली ना हमर बाबू के गरीबी के किनको बुझलिए अहाँ। अरे हमरा शौक लागल है कि हमर घर वाला जेल में जाए, हमरा शौक लागल या कि अपन घर वाला पर हम केस करो, लेकिन अहाँ के हर चलिए करते पहले थाना तो पर हम की भाषण करू? करिएगा, चलिए पहले थाना पर। रुक बतिया रहल छी। की करू? अब जे भेलै से भेलै, बात के बिसरि जाउ। अब अहाँ जहिना कहबै तहिना हम बात मानै लए तैयार छियै, कऽ तहिना हम मानै लए तैयार छियै। बाबूजी गोर धरै छी, गोर धरै छी अहाँके, जे बात भेलै भेलै, ओहि बातके बिसरि जाउ अहाँ, बुझली? ओहि बातके बिसरि जाउ। यो कोना बिसरिए अब अहें कौनो कोना बिसरिए? अयो एक गरीब बाप अपना बेटी के कोना कोना कऽ के बियाह केलकै। आँय, एक एकटा सामान जोड़िया जोड़िया के अहाँके देलहुँ, आ एकेटा मोटरसाइकिल के कारण हमरा बेटी के एते दुख दै छी, मारे पीटे छी बेरी बाबूजी बेरी। अहाँ गार्जियन के तुल छी, अहाँ जे करबै सएह हेतै। एहि बातके खत्म कऽ दियौ, खत्म कऽ दियौ एहि बातके। देखू नेमान, नारी के सम्मान कयल जाइ आ छै। केसके हटाउ, केसके खातिर करू अहाँ। बल्कि नहि मारल ओकरा जाइ छै, नारी पर हाथ उठेनाइ कते बड़का जुर्म होइ छै से पता हम यऽ? गलती मानै छी, हम गलती मानै छी, नारी पर हम हाथ उठेलियै, लेकिन आब नहि गलती हम करबै। अहाँ सबक मिल गेल। जाइएगा कि नहीं जाइएगा? चलिए ना थाना पर, चलिए ना। छोड़ू, छोड़ू ना। चलिए। बाबू कह दे छोड़ देला, कह दो ना छोड़ देला अब। दाइ ई की बाजि रहल छ तू? बाबू एक बेर इनका मौका दो, कहल खुन ना कि अब एहन गलती नहीं होता है, एक बेर बस मौका दो। ठीक छै दाइ, चलिए तू कहै छ तऽ चलते हैं कि नहीं छोड़ू चलते? दरोगा जी, छोड़ू। साथी की सर छोड़ दियो, छोड़ दियो, एक बार सुधरे के मौका दियो इनका। सर करने में बड़ मोन लगता है आ सुनो करने में तो अत्यधिक हो जाता है क्या? सर बस अति है क्या खेल में यार टोपी? नहीं सर, कानून का अपना हकत है से। सर वो बात नहीं है। अरे अगर हमर मेहमान जेल में चल जेतू तो हमरा बेटी के परवस्ती के करते? तो यह समय में अपना पंचायती बैठा के कर लेते किसी को, कानून में क्या गया? सर हम तो कहलिए अगर अहाँ के ई केस दऽ दिए तो अहाँ ठीक कऽ देबै, ताहि दुआरे हम अहाँ लग गेल छलहुँ। आइ दिन से नहीं ना दीजिएगा। नहीं नहीं नहीं, कोनो नहीं, दिक्कत? सर, आज दिन के बाद गलती नहीं होती हमरा से, कान पकड़ के मुँह बैठ करै छी का, आज दिन के बाद एहन काज नहीं करबै हम। ठीक है छै सर, जाउ सर अहाँ। ठीक है, हम जा रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद बाबूजी, बहुत बहुत धन्यवाद जे हमरा यहाँ जान बचा लेलहुँ, नहीं तो हमर जिंदगी आइ नरक भऽ जायत, नरक बनि जायत आइ। देखू नेमान, अरे सब आदमी तऽ इएह कहै है कि हमरा ई दिया ई दिया दान दे दे, सब इएह बात कहै, कम से कम आओ तऽ सुधरू। आँय, अगर अहूँ एहि तरहके बात करबै तऽ एक गरीब बाप कतऽ से एते चीज सब दऽ सकतै? सुधरि गेलियै बाबूजी, आब सुधरि गेलियै हम, आब अहाँके कहऽ नहि पड़त। चलू चलू। ठीक छै दाइ। किया काने खींचै छी अहाँ? चलू घरमे चलू। आइ तारीख से एहन बात नहि हेबाक चाही नेमान। ठीक है बाबूजी, अहाँ टेंशन नहि लिअ, आब कोनो तरहके बात नहि होतै। बाबू गोर लगे। नीके रह दाइ, नीके रह, हम चलै छी आब। चलू, ठीक छै बाबू। आराम करू। चलै छी। बाबूजी गोर लगै छी। नीके रहू। चल। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, अखन तो अपना समाज में एहन एहन व्यक्ति छै जे दहेज के खातिर अपना परिवार के बेरी बेरी मारे पीटे छै, हुरकच्चन दै छै जे हमरा ई चीज नहि देला, उ चीज नहि देलको, तोहर बाप उ चीज नहि देलको। आँय आइयो दर्शक बंधु, जे सकारता भेलै से तऽ देबे केलिए, एकेटा मोटरसाइकिल नहि देलिए, ताहिके खातिर हमर दमाद हमरा बेटीके हुरकचन दैत दैत मारे पीटे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे आन गलती ई केलखुन हन, ओहन गलती अहाँ सब नहि करब, कखनो नहि करब।